निर्वाचन आयोग द्वारा अखन देश भरि मतदाता नामावली संकलन काज जारी छै। नागरिक के सहजता के लेल अखन गाम गाम में नामावली संकलन टोली सब खटाओल गेल छै। 77 टा निर्वाचन कार्यालय, 77 जिला प्रशासन कार्यालय, विभिन्न जिला के 40 टा इलाका प्रशासन कार्यालय तथा स्थानीय तह सबसँ मतदाता नामावली संकलन भऽ रहल छै। बीतल अगहन 17 गते से शुरू भेल मतदाता नामावली संकलन काज इहे पुस 18 गते धरि चलत। आओर जिला सबमे जकाँ धनुषामे सेहो नामावली संकलन काज जारी छै। धनुषामे 2 चरणमे मतदाता नामावली संकलन काज भऽ रहल छै। 18 स्थानीय तह रहल धनुषामे पहिल चरणमे अगहन 17 गतेसँ पुस 2 गते धरि 8 स्थानीय तहमे ई कार्यक्रम सम्पन्न भऽ चुकल छै। पहिल चरणमे औरही, कमला, क्षीरेश्वरनाथ, धनुषा धाम, मिथिला बिहारी, मिथिला नगरपालिका, विदेह आ सबैला नगरपालिकामे मतदाता संकलन काज सम्पन्न भऽ चुकल छै। एहि अवधिमे ई 8 स्थानीय तहके कऽ कऽ 16,908 गोटे नाम दर्ता करा चुकल छै। पहिलुक चरणमे 2 चरणमे ई कार्यक्रम गेलैए। पहिलुक चरणमे अहाँके औरही, तकर बाद कमला, क्षीरेश्वर नाथ नगरपालिका, धनुषा धाम, मिथिला बिहारी, मिथिला नगरपालिका, विदेह, सबैला 8 ठाम हमसब जे छै से मतदाता दर्ता कऽ चुकलियै। ई कार्यक्रम समाप्त भऽ गेलै, जाहिमे अहाँके 15,025 डाटा एलैए। ओहि क्रममे ऑफिसमे सेहो चलै छलैए। एहि 15 दिनमे ऑफिसमे सेहो अहाँके हमसब जेना ऑफिसमे बाहरी जिला, देश भरिके कोनो जिलामे आदमी रहै छै, लेकिन ओकर नागरिकता दोसरो कोनो जिलाके छै, तऽ ओकरो सबके हमसब ओहिठाम ओकरा कहै छै ओडीआर डाटा, बाहरी जिला दर्ता, ओहो केलियै। ओहो ओ अहाँके 15 दिनमे 193 आदमीके केलियै। ताहिके बाद अहाँके जिला प्रशासन कार्यालय, इलाका प्रशासन कार्यालय आ ई प्रदेश निर्वाचन कार्यालय 3 ठाम सेहो हमर सबके टोली छै, जाहिमे अहाँके जिला प्रशासन कार्यालयमे सेहो 847 भेलैए आ हमरा सबके एहिमे 601 टा, तकर बाद अहाँके इलाकामे 242 कऽ कऽ अहाँके जमा हमसब 15 दिनमे 16,908 अहाँके मतदाता दर्ता भेल। तहिना पुस 4 गतेसँ आओर 8 स्थानीय तहमे मतदाता नामावली संकलन काज भऽ रहल छै। अखन जनक नंदनी, गणेशमान, धनौजी, नगरायण, मुखियापट्टी, लक्ष्मीनिया आ बटेश्वर गाउँपालिकामे संकलन काज चलि रहल छै। ई पालिका सबमे 18 गते धरि टोली खटत। दोसर 8टा स्थानीय तह, जाहिमे अहाँके जनक नंदनी, गणेशमान, तकर बाद अहाँके धनौजी, नगरायण, मुखियापट्टी, लक्ष्मीनिया आ बटेश्वरमे सञ्चालन भेलैए। काल्हिखनी अहाँके 8टा स्थानीय तहमे जमा 459 आदमी आ हमरा सबके ऑफिसमे, इलाका प्रशासनमे आ जिला प्रशासन कऽ कऽ 287 आदमी जमा। अहाँके एखन तक हमसब 17,654 आदमीके मतदाता दर्ता भऽ चुकल छै काल्हि तकके डाटा। आओर ठाउँमे टोली खटाओल गेलो पर धनुषा के 2टा पालिकामे टोली नहि खटाओल गेल छै, जाहिमे शहीद नगर नगरपालिका आ जनकपुर धाम उप महानगरपालिका रहल छै। शहीद नगरपालिका के इलाका कार्यालय में आ जनकपुर धाम उप महानगरपालिका के स्थानीयवासी जिला में नाम दर्ता कराबि सकबाक भेलासँ एहिठाम सबमे टोली नहि खटाओल गेल जिला निर्वाचन कार्यालय जानकारी देलक अछि। संगे 18 गते धरि नाम दर्ता कराबऽ छूटल सब और कोनो भी समय में प्रदेश निर्वाचन कार्यालय, जिला निर्वाचन कार्यालय, जिला प्रशासन कार्यालय आ इलाका प्रशासन कार्यालय में नामावली दर्ता कराबि सकबाक निर्वाचन कार्यालय जानकारी देलक अछि। मङ्सिर 17 गते शुरू भेलै आ पुसके 18 गते तक चलतै आ तकर बाद ओ जिलामे जिला प्रशासन, इलाका प्रशासन आ प्रदेश निर्वाचन कार्यालयमे निरन्तर चलैत रहतै। चुनाव घोषणा नहि जाबे तक हेतै ताबे तक। निर्वाचन आयोग नामावली संकलन के लेल देश भरि करीब 2300 कर्मचारी खटौने छै। पुस 20 गते धरि सब स्थानीय तहमे मतदाता नामावली संकलन काज सम्पन्न भऽ जेबाक आयोग जानकारी देलक अछि। आयोग चैत 4 गते अंतिम बेर मतदाता नामावली प्रकाशन करत। अखन देश भरि 1,62,43,110 गोटे मतदाता रहल छै। अखन संचालन भऽ रहल कार्यक्रमसँ देश भरि करीब 10 लाख मतदाता बढ़त से अनुमान कयल गेल छै। नागरिक मताधिकारसँ वंचित नहि हुए एकर लेल मतदाता नामावलीमे नाम दर्ता करऽ आयोग अनुरोध करैत आबि रहल छै। 16 वर्ष उमेर पुगि कऽ नेपाली नागरिकता प्राप्त केने सब नागरिक मतदाता नामावलीमे अपन नाम समावेश करऽ पाओत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित शाह के संग अजय शाह शिवाली।